गारंटी छै जे तू विकास करबे विकास? बीजेपी सरकार जिंदाबाद। कमल छाप जिंदाबाद। कमल छाप जिंदाबाद। अरे घर में वोट नहीं मांगने रहिए, चल चल मांग ली छियै। कमल छाप जिंदाबाद। अब की बार बीजेपी सरकार। अब की बार बीजेपी सरकार। रुको जरा, सबर करो। हाँ। हाँ भैया। हाँ, वोट दियो वोट। हाँ, तोरा कथी लेल देबो वोट? हो, कथी लेल देबो? आ, विकास करबै विकास। हो, कोन गारंटी छै जे तू विकास करबे विकास? हाँ, पहला तो भी ना। अच्छा। आ नहीं देबो तो? नहीं तू तो कटा के ला, पकड़ पकड़। हो, तू मारल तो मारल की। हाँ, आहो आय। आ तू अपना बारे में नहीं तो कनी धिया पुता के बारे में तो सोच। अच्छा। दिया तो ले ले ले। अरे बीजेपी सरकार का वोट देबे वोट एकदम इन्होंने। आ वो ना तू बीजेपी सरकार का क्या छ, क्या छ, क्या छ? आ चमचा छ चमचा। आ ले तो 12 तारीख का ध्यान रखना रियो। हाँ। हाँ, कमले छाप के दिए कमले। हेते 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 हेते। अरे भोसरी वाला चमचा सब के तो हम झूठे कहलिए। अबे हम देबे वोट लालटेने पर। अबे लालटेन सरकार बनना चाहिए बिहार का, बिहार का। हाँ, जय जय पावर लगे। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या?